सब गोरा के प्रणाम करै छी। गै दैया गै गै, हमर देवर बुझाइया दारू तारू पी कऽ आयल है। आइया सुनै छियै बिहार ने कहने दारू बंद है, तऽ एना कैला काँव काँव करै छी कि बैठा बाकी आवारा सब कहीं के। कहै छियै दीदी साहब, गोदना गोदाबै जाइ जेबे कैला? तऽ हमर अहाँके संस्कार है गोदना। जेना पमरिया अबै है गाँवमे, सब गोराके, जते हमर भैंसुर सब बैसल छी, सब गोराके प्रणाम करै छी आ अपना देवर सबके प्यार दै छी। चैनल पर वीडियो देखै छियै, तहिना अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल है, ताहि पर हमसब गीत सेहो रिलीज करै छियै। सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद जे एहिठाम हमरा आबऽके मौका देलथि मिथिला विभूति स्मृति पर्व समारोहमे, हुनका बहुते बहुते धन्यवाद। आ साथ साथे अपने सबके धन्यवाद अछि जे दूर दूरसँ आबि कऽ अपने सब आयल छी हमरासँ भेंट घाँट करऽके लेल। या बौआ, या बैठ जाउ ने, एना मुँहे छका जेतै। देखियौ, ओहिमे गीत रंग बिरंग के गीत अपने सब सुनने छी। कैला तऽ विद्यापति के बहुत गीत तखनसँ सुनलहुँ हेँ। आब सुनू, अपनासँ जे लोक लिखै छै, लोक धुन बनबै छै, ताहि पर किछु अहाँके कहै छी। गोदना हमरा अहाँके समाजमे बुढ़िया सब, दाइ माइ सब कहै छलखिन हँ, हमर सबके साउस कहै छलै कथी जे कारी देहमे गहना आ गोर देहमे गोदना। गहना जे रहै है दीदी, तऽ मरबे जे तऽ पुतहुआ नाक चिरका कान चिरका लुटि लेतौ, लेकिन गोदना एहन चीज है जे अर्थियो पर लोक जाइ है तऽ गोदना साथे जाइ है। तऽ गोदना वाली के यदि गाँव घर में अबै तऽ कमती में एगो ठोप धरा लिए। कहिए देह पर गोदना के ठोप धेलासँ शरीर सेहो शुद्ध होइ है। तऽ सब गोरा के कहै छियै, हे गे गोद देना गोदना नटिनिया, लिख देना पिया बा के नाम। गोद देना गोदना नटिनिया, लिख देना पिया बा के नाम। आ गोदना जे गोदा दे नटिनिया, दा देबो झुमकाई नाम। गोदना जे गोदा दे नटिनिया, दा देबो झुमकाई नाम। गोदना वाली जाइया तो दीदी तऽ झुमको दऽ कऽ नाको में का खोलि कऽ एगो ठोप धरा ली है। कैला तऽ गोदना वाली हमरा अहाँके गाछी वृक्षी में सिरकी तानि कऽ रहै है बैठल। पैर रंगा बेचै है, गोदना गोदै, हाथे के हुनर से जे है से ओकरा गुजर चलै है। तऽ गोदना वाली वाला जे देखली, बहुते रील्स में वायरल भेल रहै, ओ हम ही गयने रहियै। कथी रहियै कहने? एगे सिराकी के महला में रहै छी गे सुनरी, हथवा के हुनारा से करै छी हम गुजरी। सिराकी के महला में रहै छी जे सुनरी, हथवा के हुनारा से करै छी हम गुजरी। ओइ दे बउए हन के गोदाना, लो भाइये दादा साई तोहार। ओइ दे बउए हन के गोदाना, लो भाइये दादा साई तोहार। आ गोदाना जे गोदा दे दनिया, तारे बो पाया लना। गोदाना जे गोदा दे दनिया, तारे बो पाया लना। सुनने छियै ना? देखिया, बहुते रंग बिरंग के झिझिया गीत, कथी गीत, कथी गीत बनबै छी, लेकिन अखनी ओ सब सुनाबा से पहिले अखन के माहौल, अखन के समय, ताहिसँ हम एहि विद्यापति मंच पर अपने सबके एगो आग्रह कर। दीदी का बैठ ना, कैला लाई मुरही बिकाई है? बैठ ना, बैठबे तऽ भरो राति कार्यक्रम देखबे। हाँ, हमरा बजैने छथिन जे भरि राति हमर दर्शक सबके यहाँ देखबियौ कार्यक्रम, तऽ सब गोरा बैठबी तब ना। आ कि हम मुरही छी जे एक मुट्ठी फेंक दियौ ओनी? हाँ, देखियौ, अखन के जमाना की है, बाप रे बाप! कहै नहीं है, पेट में खर नहीं आ सिंह में तेल, तकर पैर। देह पर एगो कुर्ता नहि, कहै छै जुर्ता है ने कुर्ता चाही। गै दैया गै, सबके बाबा मुरी वाला मोबाइल रहबे करतै एते टाके। आ वीडियो बनबा के लेल गै दैया गै धक्कम धक्का गारा गारी, ओनी से ओ अबै है कालर पकड़ के ठेलै है, आ ओनी से ओ अबै है ठोंठ पकड़ के ठेलै। कैला जे एगो वीडियो बना लेब तऽ वायरल भऽ जाए। गे दीदी, गे दीदी, लड़का सबके तऽ बुझलियै, लेकिन आइ काल्हि देखै छियै महिलो सबके अहाँके एहने करम करतै गै। रील्स जे देखै छियै भैया, गै दीदी, गै दीदी, गै मन तऽ होइत रहै मोबाइल के फोड़ि दी। हाँ, वायरल होबा के चक्कर में लोक के देखियौ, भारत सरकार हमरा अहाँ के बीच में बहुते ऐप सब बनैने है, जाहिमे कि अपन कला अपन गुण ई सब प्रदर्शन करऽ के लागी। सिलाई कटाई नहीं आबै है, ढकिया मौनी बीना नहीं आबै है, गीत गावा नहीं आबै है, आबै हो ना? हाँ, तो वहे गाबि कऽ दही ना जे लोक बुझते, देखियौ अहू गाँव में एहन कलाकार है, एहन एहन मिथिला पेंटिंग कर रही है। आ की भऽ गेल? वायरल होबा के चक्कर में अंग प्रदर्शन। देखी दीदी, आइ तो सब एको गोरा लाज लिहाज नहीं मानै छी जे हमर वीडियो हमर ससुर देखैत होत कि हमर भैंसुर देखैत होत। आइ या बनेलही आ कहीं बाबुए देख लेलकै तऽ की कहत? देखी, बड़का भारी बात है। सबसे पहिलका बात, तो सब तऽ वायरल भऽ जेबही, लेकिन काल्हि भेने जे हमर तोहर भविष्य हो धिया पुता, ओ कथी सोचतै जे हमर माय एहि तरीकासँ वायरल भेलै तऽ हम एहि तरीकासँ वायरल हो है कि नहीं? आँय, तऽ आइ काल्हि बेटा बेटीके पोसि दही, दोसर के नौकरी कऽ कऽ पढ़बही लिखबही, मधुबनी पठबही, दरभंगा पठबही, दिल्ली पठबही, पटना पठबही, पढ़ऽ के लागी। वो तऽ नूनो रोटी खा कऽ वो प्यार बेटा बेटी बिसरि जाइ है। बिसरै है कि नहि? बिसरै है ना, वो प्यार बिसरि जाइ है। आ मोबाइल में जे कोनो छौड़ा कहि देलक हाय स्वीट हट, गे दैया गे, हल्ला नहि करू ना, वही स्वीट हार्ट में माय बाप के पूरे बिसरि के कोनो लड़का जरे भागि गेल। कहै है जे गाँव गाँव दू है, है हम एलियै जनकपुर से आ ई हौ बेनीपट्टी, बेनीपट्टी है। गाँव तऽ दू है लेकिन आदमी एके रंग के है। हमरा गाँव में देखै छियै लड़का लड़की सबके पढ़ल पठैला फुर्र दबर उड़ि गेल। तहिना तऽ यहू गाँव में होतै। हम कहै छियै ओहि धिया पुता के जे नवयुवक सब पढ़ै लिखै छी आ लबरी फुसियाही में लागल रहै छी, अहाँ सबके कहै छी बौआ साहब, जिंदगी बड़ी टा के है, लड़की में जे लगबा ना तऽ जिंदगी नरक भऽ जेतौ। हाँ, आ वही बेटे सबके कहै छियै गे बौआ सबके, दसो अंगुरी जोड़ि कऽ आइ कलकतिया वाली आइ विद्यापति समारोह के मंच पर सब गोरा के गोर लागि कऽ कहै छै गे बेटी सब के, एहन कुकर्म नहि करै जाइ छौ जैसा बाबू माय के मूड़ी नीचा होतो, 10 गोरा में बैठा नहीं सकतो। तै दुआरे गे बेटी, गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा दे लही, गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा दे लही। सोचल सपना माटी में मिला दे लही, सोचल सपना माटी में मिला दे लही, गे बेटी, माई के इज्जत उड़ा दे लही, गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा दे लही। कथी बुझै छियै गै? मारि भऽ गेलै गै, झोटैला ग्रुप में मारि भऽ गेलै गै दीदी। गै के एगो चुरकी उखाड़ि लेतौ तऽ जुट्टी केना गुहबे गै? बैठे जाइ जो, बैठे जाइ जो। देखियौ, हम अहाँ सोचै छियै कथी जे हम सब घर छोड़ि कऽ भागि गेली तऽ हमर बाबू माय बहुते खुशी होत। नहि नहि, बाबू माय खुशी है, नहि अहाँ सब खुशी रहब। जाबते अपन बाप के मतारि के गहना गुड़िया ढौआ चोरा के भगबै तबते 5 स्टार में लऽ जायत। सब चीज अहाँके खियायत, बर्गर पिज्जा सब चीज खियायत, एक एक गिलास में जूस दऽ कऽ दुनू प्राणी खायत। लेकिन बाबू मतारि के देखियौ, खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे। दुलार में की कमी केलकौ केलही तू बाप गे। खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे। दुलार में की कमी केलकौ केलही तू बाप गे। गाँव समाज में नाका कटा देलही, गाँव समाज में नाका कटा देलही गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा देलही गे बेटी, माई के इज्जत बुरा देलही। ए लबर सटका सब ओना धक्कम धक्का कैला करै छी कि बैठ बैठ जा बैठ जाओ बाबू ने गा बैठ जाओ गए, सब गोरे बैठ जाओ तखने हम आब शुरू करबै से बुझलू। हाँ देखियौ अहाँ सबके घर नजदीक है, हमर घर दूर है। आइ गेल छी, आब कहिया आबि नहीं आबि कोनो ठीक नहीं है। शांत भऽ कऽ बैठू तभी ते कार्यक्रम शुरू होते। हाँ बैस जाओ बैस जाओ।